हो शिवराति ता दिन पछबा बह दिन राति पछबा बहिके गिर गेल शीत आ ऊँच जोतिके सोचू निश्चिन्त। एकर अर्थ भेल जे शनि रवि मंगलके जे शिवराति हुए आ दिन राति पछबा बहै आ भिनसरमे जे शीत खसै तऽ बुझि लियौ भयङ्कर बाढ़ि वर्षा हैत। शनि रवि मंगल हो अंगार आ पूस अमावस कहि गेल ग्वार अपन अपन गृह चेतु भाय रत्नक भावे अन्न बिकाय। मतलब शनि रवि मंगलके जँ पूसक अमावस्या हुए तऽ ओहिमे बुझि लियौ कि जे ओहि साल महगी बड़ जबरदस्त छै। सावन शुक्ला सप्तमी छिपके उगे भान, छिपके उगे छिपके डूबे छिपके हुए बिहान, ता लगी मेघा बरसे जा लगी देव उठान, दिन छपे तो क्या छपे रात हुए मुसियान, मूसा कहे मुसनी से कतेक रखबह धान। साउन पूर्वा सावन पूर्वा भादव पछवा आसिन बहे ईशान, कार्तिक कंता सिकियो न डोले कतक राखब धान किसान।